की सबूत है कि हमर बच्चा तोरा पेट में है? हमरा दिल पे हाथ रख के अपना आत्मा से ना सबटा खसि खसि पड़ल छै। देखी तऽ धियो पुता एहिमे आबि कऽ घुसि जाइ छै। सबटा गाछ केना लगै छै। माय की? हर घड़ी फुलवाड़िए के कोरी आबैत रहती। तऽ की कहले कि करबै? आबै छै कनि कॉलेज से। कॉलेज देखी से? तोड़ि देली ठहर के तुरंत। लाइट कथी ला धर रे कहाँ लाइट देलियै हन? अपने एना भऽ गेलै हन। कहले कॉलेज से आबै छै कनि। कॉलेज से आबै छी? हाँ। आइ रौ ने हाथ में कॉपी छौ एकटा, नहीं जेबी में पेन छौ, तऽ तू कथी जाइ छी कॉलेज करै ले? कोन कॉलेज जाइ छी? माँ इंटरव्यू हो रहल है बुझली, तऽ उहे जाइ छै कॉलेज पर दै ला। कुछ पैसा लेते 100-200 रुपया, बस कॉलेज से जेबे आ चलि एबो। रौ तोरा तऽ हमरा किछु नहि फुराइया। तू जखन तखन कखनो कहै छै हम बाजार जाइ छी, कखनो कहै छै हम दोस्त सब मिलै लए जाइ छी, अखन तू हमरा कहै छै हम कॉलेज जाइ छी, से कह। माय तू चिंता कैला करै छै? कथी ला तू टेंशन लैत रहै छ कोनो बात के? तऽ टेंशन नहि लिअ। हम बेटा छियै, बेटी नहि छियौ, की बुझली? कहाँ जाइ छ, की करै छ, हर हमेशा पीछा लगना जरूरी रहै आ पूछना जरूरी है। तऽ पूछबौ नहि? हमर बच्चा छी तू कि नहि? तोरा पूछबौ नहि जे तू कतऽ जाइ छ, नहि हाँ जाइ तऽ कहि देलियौ ना, तऽ एगो जवाब दऽ देलियौ ना कि हम आबै छियौ कॉलेज से, गेलियौ आर एलियौ। ठीक हौ, जइयौ। की कहियौ हम से कह? तोरा पढ़ाई लिखाई पर ध्याने नहि छौ, तू हमरा कहै छ हम कॉलेज जाइ छी। कखनो तोरा एक बेर नहि देखै छियौ हम किताब लऽ कऽ बैस कऽ पढ़ैत तोरा। माय पढ़ै छै ने, तू नहि देखै छी? रातिके जब तू सब सुति रहै छी तब हम पढ़ै छी किताब खोलि के। ओ सब सुति रहै छै तब तू किताब खोलि कऽ पढ़ै छै? एते बुधियार छै तू, बाप रे बाप। ठीक हो, मैं चलै छी की? ठीक छै जो, लेकिन जल्दी चलि अबिहें। देखै छी दिन समय सब खराब छै, लोक सब ठीक हो नहि नीक मैं रहै छै। सवेरे जेबो, सवेरे चलबो, ठीक हो? हँ, ठीक छै, जो। बाय। गोरिया चांद की अजोरिया नियन गोर बारा हो तोहर जोर। तेरी मोहब्बत ने दिल में मकान कर दिया। कहाँ रह गेलै बाप रे छोरी? हर हमेशा खाली लेटे करते रहे। टाइम दऽ दे आ तब एतै लेटके, आ फेर एतै तब गोस्सेतै खिसिएतै, आ हमहूँ बजबे नहि करबै, मुँह फुला लै छी। जा सुन ना। नहि बोलबो तोरा से, जो नहि बोलबो। मुँह किया फुला लेने छै रे? तू लेट के ला कऽ दै छी पहली बात। लेट भऽ जाइ छै ने, हमर काकी एतऽ नहि छै, नैहरा गेल छै, तऽ तोरा तऽ बुझले छौ, सब किछु हमरे करऽ पड़ै छै। ओ काम काज सब पहिनहु काज करै छलियै सब हमही, लेकिन किछु किछु काकी कऽ लै छलियै ने, तऽ कम काज करऽ पड़ै छलै। एखन घरके सब काज करऽ पड़ै छै। अच्छा सुन ना, हमरा जकाँ आदमी से तो तमसे भी तऽ केना हेतै कहे? तमसाय नहि छियौ, बस नाराज होइ छौ। देखी हम नाराज होबे तू नहि मनेबी, तू नाराज होबे हम नहि मनेबे, तऽ काम केना चलतै? काम केना चलतै से ठीके कहै छै। आओर सब का? और सब सब ठीक है। हाँ? सब बढ़िया। सब सब दिन देखै छियौ तोरा एकेटा कपड़ा पहिरने रहै छी, कम से कम कपड़ा किया नहि चेंज करै छी? देखी हमर माय बाबू रहितियै तऽ हमहूँ एकेटा बेटी रहियै, बेटा उटा कुछो नहि माय बाबूके रहै। बच्चे रहियै तऽ माय बाबू मरि गेलै। अखन रहितियै तऽ हमरो नीक नीक कपड़ा दितियै पहिना ला, पढ़ैतियै सुन नीक ना। स्कूलमे। हम तोरा कपड़ा खरीद देबो की? हाँ। हम अखन तोरा तऽ लऽ चलबो मॉल घुमाबे ले। हाँ। आ मॉल में तोरा बढ़िया टा एकटा सूट सलवार खरीद देबो बढ़िया। हाँ। हाँ। अखन तऽ काकी एक बेर एक सालमे एकटा कपड़ा कीन के दै छै, तऽ जानबे हम कर छी बुझै छियै तोरा पोसै छी काकी के पालै बारे छी। में सब हाँ। पता केहन काका है। काकी हमर पोसै छी, हमरा तऽ मुँह खोल के किछु मांगियो नहि सकै छी। खैर ओ सब छोड़। हाँ। अभी हम सब मिले ला लेन, हंसी खुशी के समय है, तो इमोशनल बात नहीं बोल की। साथ छोड़ू ना तेरा चाहे दुनिया हो खपा, साथ छोड़ू ना तेरा चाहे दुनिया हो खपा, ये है मेरा फैसला, क्या है तेरा फैसला? ओ रब्बा, मैं तो जीऊंगी तेरे इंतजार में, आहे भरूंगी तेरे इंतजार में, हम तो दीवाने तुम पे हुए हैं, हम तो दीवाने तुम पे हुए हैं। अब और सब बता। सब ठीक। बाप रे, साथ हम तोरा हमरा ना मन होइत रहैया हमेशा सदर खान तोरा से भेटके, लेकिन डर होइत रहै छै ना हमरा, काका काकी के कोनो कहि देतै तऽ। अरे के कहते कोई नहीं कहते। अब हम की चाहै छी बुझल छौ? की? कि हम सब ने बियाह शादी कऽ लीती। ए हाँ? खाली बियाह बियाह तू करते छी, बियाह निकाल तऽ करबे करू, पता हो? छुप छुप के मिले के मजा कुछ और रहे। बियाह शादी कऽ लेबही न तऽ एक जोड़ी बंधन में बनि जेबही, फेर बाहर में मिल ही ना नेबही, एते मौज मस्ती करबे नहीं करबी, फेर घर में तू कनिया बन के रहबी, हम दुल्हा बन के रहबी। तोरो नीक छै ना, हम दुनू घर वाला घर वाली भऽ जेबै, बियाह दान भऽ जेतै तऽ। ना अभी नहीं करबे, आ एना करबे धीरे हमरा धीरे। डर होइत रहै कि हमरा काकी के कोनो कहि देतै तऽ हमरा घर से निकाल दे, कतऽ जेबै? छोटे रहियै तऽ हमर माय बाबू मरि गेलै, तोरा तऽ बुझले छौ। सुनना, बियाह करबे जब समय हेतै ने तऽ बियाह करबे, काम काज जब बढ़िआँ पकड़ि लेबै ने, नौकरी चाकरी भऽ जेतै ने, हाँ, तब हम बियाह करबो तोरा से। सुन ना। की? तू हमरा कहियो धोखा तऽ नहि देबे? ना। देख, हम पहिने से अनाथ छी, हमर कोइ नहि छी दुनियामे, एकटा काकी छी जे हमरा पोस पालके एते बड़के केने छी, रखने छी अखन तक। हमरा ने भाय छी, ने बाप छी, ने माय छी। छोटे रहियै तऽ माय बाबू मरि गेलै, तोरा तऽ बुझले छौ नीक जकाँ। आ हम नहि चाहै छी कि तू हमरा धोखा दऽ देबे ने तऽ समझबै कि एहि दुनियामे हमरा लेल ककरो भगवान पठेली नहि छथिन। एहि लेल तू हमरा धोखा नहि दिए। नहीं देबो हम तोरा से। कियाकि तोरा अलावे हमर कोइ नहि छै दुनियामे। अरे तोरा हमरा पर भरोसा हो ना, विश्वास हो ना, बस हम तोहर छियो और तू हमर छी। हाँ, भरोसा तऽ हम करै छियै। लेकिन शादी ब्याह के बात अभी नहीं सोच, ठीक है? एनाहिते छुप छुप के मिलैत रह। तऽ कहिया करबै? करबे, समय तक करबे। एनाहिते छुप छुप के मिलैत रह, हम तोहर मन खुश करबो, तू हमर मन खुश करत रह, की? ओ ठीक छै, लेकिन डर हमेशा होइत रहै हमरा कि हमरा कोनो काकीके कहि देतै तऽ जुलमे भऽ जेतै, आ कहीं माय बाबू हमरा नहि छै, कोइ नहि छै, आ कोनो कहि देतै तऽ हमर माय अथी काकी हमरा घरसँ बाहर कऽ देतै। नहीं करते। तऽ हम हम तोरा कतऽ अपना जायब? लेब, घर से बाहर कर दे तो हम तोरा अपना लेब, और कुछ? तऽ बुझ रखिए मंगला, तोरा अलावे हमर कोइ नहि छै, तू हमरा साथ गद्दारी नहि करिहे कहियो। हम नहीं करबो, हम तोरा से प्यार करै छियो। ले ठीक छै। तोरा नहीं विश्वास भऽ रहल हो? आँय, विश्वास नहीं भऽ रहल हो? विश्वास आ नहि विश्वास हो तऽ तोहर कसम खाइयो, हम तोहर कसम कहै छियो, हम तोरा नहीं छोड़ि सकै छियो, बस खुश। हमरा भरोसा छै। आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के, मेरे दिल में यूं ही रहना हो, मेरे दिल में यूं ही रहना, तुम प्यार प्यार बन के आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के, मेरे साथी मेरे साजन मेरे साथ यूं ही चलना। सुन ना। हाँ। हम जाइ छी अब, की? जे भी। हाँ। ठीक हो जो तऽ। काल्हि खाना हो। ठीक ठीक, एगो चुमा दे दे। ठीक, बाय। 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 कतेक हाथमे गर्दा लागि जाइ है रे। की भेलो मैं? की हैत हमरा से पहिले कह। एना केना बजै छी? कथी भेल हन? केना बजै छियै ना? पूरा गाँव घरमे गुलगुल होइ छै जे मंगला जा है एगो छौड़ी सब मिलै लए, से कह पहिले। आ तू हमरा कहै छै हम कॉलेज जाइ छी, दुनिया जहान जाइ छी, हमरा सबके ठकै छी रे ना? माय, दोसर के बात में तू कैला आबै छै? हम ठीक छियो तऽ सब ठीक है। हम दोसर के बात में आबै छियै? सातटा लोक झूठ बोलतै लेकिन एगो लोक नहि झूठ बजै छै। बिना पद ने नहि कतौ महकै छै, बुझलिहे? तू जते सफलाई दै छी ततेक गंझुकू जकाँ तू अंगना घरमे नहि रहै छै ने, तू पढ़ै लिखै छै आ तू दौड़ मारै छी, दौड़ मारै छी, पूरा हर जगह तोरे चर्चा भऽ रहल छौ गाँव घरमे। कथी चर्चा? तोरा भऽ रहल? मोहल्ला में। कि बंगला बड खराब, मंगला चोर, मंगला छिनार, इहे चर्चा भऽ रहल है? हाँ, तऽ लोक कहै छौ जे जाइ छी। लोक कहे, कम से कम तू तऽ नहि कही, तू तऽ हमर माय छी, बात समझे के किया नहि कोशिश करै छी? तऽ हम जे तोरा समझाबै छियौ जे तू नहि कतौ जो, तू अपन काम धंधा कर, अपना अपना घरमे पढ़ लिख, तऽ तू हमर बात मानै छियौ? एको बेर से पहिले कह ना। तू एक बेर नहि हमर बात मानै छै। लोकके बेटी परेशान करै छै, तू बेटा भऽ कऽ हमरा परेशान सुनना, करै बगैर छै। भास के कैला भैं भैं करै छै? हम एहन कुछो नहि करबौ जे तोरा इज्जत प्रतिष्ठा पर ठेस पहुँचतौ आ नहि तोरा गाँव घरके लोक दुष्ट पहुँचतौ, बस खुश? तोरा बात पर केना हम विश्वास रहौ? तऽ अखने लोक हँसैया दुसैया, अगला दिन तऽ बाकी अछि। के हंसे दुस? ओकरा बजा के लाता। ओकरा के बजा गाँव के घर के तोरा लोक आनि के दियौ? बजा के ला ने कनी। तोरा लड़ै लए हम आनि दियौ बजा कऽ? नहि, अपना गलती के तू महसूस किया नहि करै छह जे हम गलत करै छी, हम ई चीज गलत काम नहि करब? अखनो तोरा सुधरै के टाइम छौ, सुधरि जो। हम कोनो गलती काज नहि करै छी। खाना देबा चुपचाप के नहि देबा कि चलि जो भूखले? भूखले तोरा हम तोरे ले खेनाइ बना के घर में करैत रहियै, लेकिन तोहर चालि जे नहि नीक छौ तऽ तोरा कथी दियौ खाइ ले आ पियै ले, से पहिले कह ना। तू देखलियै ने अपना आँखि से? हम नहि देखल, हम देखतियौ तऽ ठोठरी दाबि देतियौ ओहिठी, बुझलिही? तो चुपचाप रह, बस चुपचाप रह। तऽ जिंदा जला देतियौ ओतै। एको रत्ती मनुष्यता के पते नहि है। बाप केहन छथुन आ लोक कहत ओकर बेटा केहन कुपात्र भऽ गेलै, कोखमे पैदा लेलकै। हम कुछ नहीं, तू शांत रह। खाला देबा तऽ दे, ना तऽ छोड़ दिह, हम भूखले सुति रहब। भूखले सुति रहब जो। एको रत्ती बात कहब तऽ पिनकि कऽ भागि जायब। दिमाग नाम के चीजे नहि है एको रत्ती जे हाँ हमरा की कहि रहल यऽ, हम की सुनब। माय बाप ककरो खराब सोचै छै दुनियामे? आ से ई हमरा सबके बातके एक रत्ती मोजर नहि करैया। इहो फोन करै छथिन तैयो नहि एको रत्ती एहि फोनक बातके अथी लै है। माथ घूमैया केना ने केना। बाप रे, माथ बुझैया जेना चकराइया। पेट से दर्द होइया हमरा, बुझाइए दालमे किछु काला भऽ गेल। हमरा हमरा बुझाइए धिया पुता भऽ गेलै हमरा पेटमे। अखन काकी नहि छै एतऽ, ई चीज ओकरा खबर पहिने दऽ देबै तऽ किछु भऽ सकै छै। एना काकी चलि अतै, पता चलतै तऽ जुलुम भऽ जेतै। जाइ छी फोन कऽ के बच्चाके भेटै छी आ कहबै कि आब बियाह कर हमरा से, हम तोरा बच्चाके माय बनऽवला छियौ। हेलो, हँ, कतऽ छी? कहलियै कि ना आबू ने, भेटऽके मन होइए हमरा। आ आ एकटा खुशखबरी सेहो सुनाबऽके छै। माय घरसँ नहि निकलऽ दैया? कनि देर ला आउ ने, कहुना कहुना कऽ के। ठीक छै, आबू। हँ हँ, ओतहि जतऽ भेटै छी ने ओतहि रहब। हँ, आबू ने। ठीक छै, जाइ छी। बजा तऽ लेली, आब भेट अबै छियै। सा जगह है, कांटा सा कहीं चुभा है मोहब्बत। हम अपना जनते से एते बड़के खुशी ओकरा दियऽवला छियै, लेकिन डरो होइए कि यदि कहि देबै या जानि जेतै कि हम ओकरा बच्चाके माय बनैवला छी तऽ हमरा अपनायत कि नहि अपनायत। डरो होइए कहीं ने कहीं, लेकिन बताबऽ तऽ पड़तै ने, कियाकि लाली, कथी सोचैत रहै छी, भनभनाइत रहै छी? किछु नहि। बाप रे बाप। कहली कि की? केहन छी? ठीक छियै। ठीक छी? हँ। हमरा ने अचानक कैला फोन केली? पता हमर माय आबे नहि दै है। किया? कहि देलियै मायके एना एना बात, मायके कोइ जाके कहि देलकै। हमरा दिया? हूँ। बाप रे, तब तऽ हमरा काकीके मालूम पड़ि जेतै तऽ काकी हमरा घरसँ बाहर कऽ देतै। आर ऊ के टेंशन नहि लेके, हम छियै ने, बस भऽ गेलै। बात ई छै ने कि एकटा आओर बात भऽ गेलै ने। की? कोन बात भऽ गेलै? इहे ने कि दुनू आदमी छुप छुप के मिलबै? छुप छुप के ना। तऽ? मतलब अहाँ हमरा से कते प्रेम करै छी से कहू। प्रेम? हँ। हम एते करै छी, एते एते एते। करै छी ने? हँ। बाप रे, हमरा से बियाहो करबै अहाँ? एकदम करबै। हँ? हँ। तकरा बाद की होतै? तकरा बाद सुहाग रात हेतै। आ तकरा बाद? सुहाग रात के बाद कथी हेतै? बच्चा हेतै। बच्चा हेतै ने? हँ। सुनू ने। की? हम अहाँके बच्चाके माय बनऽवला छी। ई की बाजि रहल छी? पगला उगला गेलै हन की कि दिमाग मासा नहि गेलहुँ तोहर? झूठ नहि कहै छी, अहाँ शपथ कहै छी। फेर अहाँके हमर बच्चा शपथ हमरा उपथ नहि। पेट मे छी। की भऽ गेलै? हम दुनू अहुना तऽ दुनू एक दोसर के प्रेम करिते छी, तऽ अहाँ बियाह कऽ लेबै। प्रेम तक रहे दे, प्रेम तक तऽ बात ठीक है, लेकिन ई जे बच्चा पर आ गेलै तऽ बहुत बड़ा गलती भऽ गेलै। की कहि रहल छी? प्रेम के लिए तऽ बड़ नीक, अहाँके बच्चा हमरा पेटमे भऽ गेलै तऽ अहाँके ऐसे नाराजगी यऽ? खुश नहि छी अहाँ? ना। लोक तऽ एक दोसर से प्रेम करै छै तऽ चाहै छै कि हमरा प्यारके निशानी एकटा भेटे। ई हमर बच्चा नहि है। देखू, एते अनर्थ वाला गप नहीं करू अहाँ। मैंने अनर्थ वाला कौन बात है? वैसे ही लड़की जाति पर भरोसा नहीं करे के चाहिए, विश्वास नहीं करे के चाहिए। देखू। न जाने केकरा केकरा से कौन कौन छोरा से मुंह काला करबे ने फिरे है। देखू, एहन नहीं बाजू। आ वैसे ही तोहर तो माय बाप नहीं हो जे तोरा पर गाइडेंस करतो। की तोरा पर भरोसा जे तू हमरे से प्यार कर छी आ हमरे से तू मिले छी? कोनो दोसरो छोरा तर गेल होबी, ओकरे वाला बच्चा पेट में ठहर गेल होतो। एहन नहीं बाजू। भले हमर माय बाप हम छोटे रहिए तब मर गेले, हम अपना काका काकी के आंख में धूल झोंकलिए, लेकिन सबसे ज्यादा भरोसा अहाँ पर कैली। पता कि हमर बच्चा तोरा पेट में है? हमरा दिल पे हाथ रख के अपना आत्मा से पूछू कि हमरा पेट में आगे बच्चा है कि नहीं। ई हरगिज नहीं भ सके। इधर सुन, अगर बच्चा खुदा ने खासते अगर भइयो गेल होतो तो चल डॉक्टर से चल खसवा दै छी, चल। ए नहीं करू, अगर ककरो नीक नहीं कऽ सकै छी तऽ बेजाय नहीं करियौ। हम हाथ जोड़ै छी, अहाँके पैर पड़ै छी, हमरा अपना लिए हमर कोनो नहीं छी अहाँके अलावे। हमर पैर पकड़े से कोनो काज नहीं चले। हम तो बहुत खुश छलियै कि अहाँके बच्चा हमरा पेट में भऽ गेल, हमरा अपन बनाबे वाला चलिए। कान खोल के तो सुन ले, एते बड़का जुल्म नहीं करू। सुन न तो कोई कोई लड़की के निको लड़का पर से विश्वास उठ जतै, सच्चा प्रेम करे वाला के भी धोखे भेटतै, सच्चा प्यार कहियो नहीं भेट सकै छै। प्यार ओहो आइ काल्हि के जमाना में, आइ काल्हि में के केकरा से प्यार करे है? सब खिलवाड़ करे है। लड़का लड़की के साथ खेले है, लड़की लड़का के साथ खेले है, यहाँ बस के यूज करे है, भूलिए। छोड़ दे है। यहाँ के प्यार मोहब्बत भूलिए। है ही नहीं अभी के जमाना में। यहाँ के भूलिए, अगर 100 गो में 98 गो धोखेबाज निकले छै तो 2 गो दिल से चाह वाला, प्यार में प्राण दिया वाला, उ भी मजबूर ने तोरे ऐसा ऐसा लड़की ओकरा फंसा के रखनी होते कि केस कऽ देबो, ई कऽ देबो, ना कऽ देबो, यहाँ के तें दुआरे तऽ भूलिए। कोई नहीं सच्चा प्यार करे वाला कोई नहीं है। आ खास करके सुन कान खोल के, तोरा ऐसा ऐसा लड़की के ने कते हजार गो के लाइन में रखने छियै आ कते के यूज करे छै आ छोड़ि दै छै, एनाहिते बच्चा कऽ दै छै आ फेर गिरवा दै छियै। आ तू कोन खेत के मूली छै? तोरा तऽ सिर्फ हम यूज के लेल, यूज तोरा जिस्म के पाबे के लेल, और कुछो नहीं। आइ के बाद तू हमरा से मिलना जुलना बंद कर, सब रिश्ता नाता सब खत्म। तू तऽ खुश नसीब छै कि हमरा जैसन सुंदर स्मार्ट लड़का मिलो आ तोरा हर एक सुख तोरा पूरा करत गेलियो। बस हम सुनू तोरा ने। सामने हाथ जोड़े छियो, तू अपना रास्ता हम अपना रास्ता। ठीक छै, अहाँ इएह ने चाहै अगर छी। तोरा हमरा साथ अगर मिले जुले के हो, हमरा संगे तोरा रहे के हो, तऽ ई बच्चा के नुकसान करा ले आ बस जहिना दुनू गोटा मिले छलियै तहिना दुनू गोटा मिलबै, बस और कुछो नहि। ठीक छै, अहाँ जहिना कहबै तहिना हम करबै। प्यार मोहब्बत करे, अरे एहन एहन कते लड़की एलै, कते लड़की गेलै। अहाँ तऽ हमरा बातके बुरा मानि गेलियै। देखियौ, एक जगह रहला पर आ सच्चा प्रेम केला पर एक जगह जे बर्तन रहै छै तऽ हर हर खट खट होबे करै छै की। देखिए आब एलै ने लाइन पर। सुनू ने। हाँ। हम चाहै छी कि सब दिन तऽ अहाँ हमरा प्यार करै छलियै, हम चाहै छी कि आइ अहाँ आँख मुनू, बाप रे एड़ बाप। से लेके अहाँके माथ तक हम आइ अहाँके प्रेम करब। चुम्मा देबै ना? हाँ। बाप रे बाप, हम तऽ देखियौ खाम खाम गुस्सा में अहाँके बहुत दिन कुछ कहि देली ना। चलो ठीक है, लिया। आँख मुनने रहू। गाल पर लेबे चुम्मा कि होठ में लेबे? सब जगह लिया ना, पूरे जिस्म अहें के लेल तऽ है। ओ तऽ हमरा बुझल यऽ। अगर तू हमरा नहीं अपना सकै छै तऽ तोरा ककरो हो नहीं देबो। तो की बुझै छै हम अनाथ छी, हमर कोई नहीं छै, तऽ कोई लड़का हमर जिंदगी तबाह कऽ देतै, हमरा पीठ पे बच्चा को भी छोड़ देतै। हम सब लड़की में से नहीं छी जे तू बुझै छै। 1000 गो लड़की के तू लाइन में रखने चाहिए ना, 1000 गो तोरा लेल धंधावाली भऽ सकै छौ, पेशेवर भऽ सकै छौ। हम तोरा दिल से चाहने चलियो, हमरा अनाथ के जिंदगी तो तबाह कैले, तोरा जिए के कोई हक नहीं। तो की हमरा धोखा देबे? जौन भगवाने हमरा नसीब फोड़ के आबऽ देने रहती न माय के सुख, न बाप के सुख, न भाई के सुख। एगो उम्मीद आशा लगेने रही कि प्रेम केने छी तोरा से तऽ तू हमर घर वाला बनबे, तू हमर जिंदगी निमाह करबे, लेकिन तू नहीं भेले हमर अपन। और हमरा कहै छै हजारों लड़की के लाइन में रखने छी, नहीं रहबे ना हजार गो लड़की के जिंदगी तबाह होते। तोर ई हादसा देखला के बाद बहुत एहन लड़का होते जे कोई लड़की के अगल बगल ठार होए से नहीं रहते। तोरा हम अपना लै छियौ, तो नहीं अपने में हमरा, तो हम तोरा जिंदा रह देबो। तोरा जैसन लड़का के हम ही नहीं थूकै छियौ, पूरा दुनिया के लड़की जे धोखा खेने होते से थूकते। आ जहिना हम तोरा संगे केलियै हो तहिना वो करते।